नमस्कार। प्लीज सब्सक्राइब करब आ बेल आइकन घंटी सेहो दबाएब। मिथिला आर जय मैथिल। हम श्रीराम मंडल उर्फ श्रीराम भरोसी अपने सबके समक्षमे पुनः एकटा लोक कथा लऽ के एल छी, जेकर नाम छी अहाँके शिशिर बसंत। तऽ अभी शुरुआत करै छी कथाके। राज शिशिर बसंतके बाबूजी राजा छलनि हँ, हुनकर माय रानी। बहुत सुखी सम्पन्न परिवार आ राज परिवार एकदम सुखी सम्पन्न चलै छलैए। बहुत सुखी सम्पन्न छलै कि एहि तरीकासँ जे छै रानी एकदम सुखी सम्पन्नसँ रहै छलै। राजा नित्य दिन स्नान कए कऽ, भोजन कए कऽ जे छै शिकारपर जाइ छलै। रानी जे छै से नित्य दिन ओहिना अपन जे छै राजा साहेबके भोजन करा कऽ, तकर बाद रानी साहेबा स्नान करै लए जाइ। स्नान कए कऽ आबै तऽ नित्य दिन जे छै से अपना घरमे बैसिके श्रृंगार पेटार लऽ के ओ श्रृंगार आभूषणमे जे छै से आभूषण लगबै छलैए। तऽ नित्य दिन इएह करै छलै। एक दिना जे छै अचानक ऐना राखल छलै, श्रृंगार पेटार लगल छलै, ओहि ऐनामे देखै छै, ऐनामे देखै छै कि बगड़ा आओर बगड़निया दुनूटा जे छै चनबारमे घरके जे छै खिड़कीपर जेना वेंटिलेशन होइए, ओ वेंटिलेशन पर बगड़ा आओर बगड़नियाके खोता छलै। बगड़ा बगड़नियाके खोतामे बगड़ा बगड़निया, बगड़ा तऽ चलै चरी करै लए, बगड़निया नित्य दिन ओकरा जे छै से आहरा लाबि कऽ जे छै से बच्चा सबके खुआबै छलै। नित्य दिन बच्चा सबके खुआबै छलै। एक दिना जे छै से ओहिना अहिना अगाड़ीमे राखल छलै, ओकरा जे छै से श्रृंगार करिते करिते माथन ओहिनामे देखतो छै आर श्रृंगार करितो छै, एकटा बेधा एलै गुलेली लए कऽ। बहुत ओ बेधा निशानीके बहुत पक्का रहै। ओ पछुआरेसँ मारलक, ओ बगड़निया जे छै से मरि गेल। ओ गिर पड़ल, बगड़निया गिर पड़ल। ओ बेधा ओ टिपलक, अपना झोलामे लेलक आ चलि गेल, चलि गेल। ओ बच्चा रहि गेलै बिना मायके, मटुगर भए गेलै। मटुगर जे भेला भेलाके कारण बगड़ा एलै साँझमे। साँझमे चिरबिर करैत बगड़नियाके एतऽ खोजै छै, ओतऽ खोजै छै, कतहु बगड़निया नहि भेटलै। मुदा जे छै से बगड़ा की केलकै, अन्तमे आहरा लाबि लाबि दै, ओ थाकि गेल बेचारा। कहै छै की मतलब जंजालमे पड़ी, पिताके जे छै स्नेह देखियौ आ मायके स्नेह देखियौ केहन छै। ताहि दुआरे छै बगड़ा बगड़ा जे छै से की कहै छै जे अपने आपके कहलक कि जे बेकार आब छै, बगड़निया तऽ भेटै नहि छै, एतऽ खोजलक, ओतऽ खोजलक। इएह हँ देख के तकर बाद जे छै ओ लाबलक दोसर बगड़निया बियाह कए कऽ। बगड़ा बगड़ा जे दोसर बियाह कए कऽ लाबलक बगड़निया, दोसर बगड़निया जब आयल, ओहि बच्चा सबके सौतेली माय भऽ गेल। ओ माय जे छै सौतेली माय एहन तरीकासँ व्यवहार केलक, एहन तरीकासँ ओकरा जे छै से व्यवहार करे जे देखियौ, जब हुनकर बाबूजी रहै तऽ बहुत नीकसँ प्रेम करै, बहुत नीकसँ प्रेम करै, आरा लाबि कऽ दै, आरा खुआबै। मुदा जखने ओकर बाबूजी जाय तऽ ओकरा ताना मारै, लोल मारै। ए एक दिन 2 दिनके बादमे जे छै से अहाँके बगड़ा जब बुझलक जे से पूर्ण रूपेण स्नेह कए रहल छै, बच्चा सबके परवरिश करतै, बगड़ा गेल निढुक भए कऽ जे छै से चरी करै लए बाहर। मुदा जे छै ओहि दिना जे छै ओ बगड़निया बहुत निर्भयसँ अपना लोलसँ लोल लए कऽ मारैत मारैत दुनूटा बच्चाके जे छै मारि कऽ जे छै से गिरा देलक।